फुर्सत नहि होइए। एहि घरमे जहियासँ लोक तहियासँ मरि गेलहुँ, तखन सबके भूख लगै खा लेबै। आ देखा देखा खा यही तऽ कनि लक्षण जकाँ खाउ ने, नीक जकाँ खाउ ने। की खाइ छै? मोख पर बैठ के कहीं इंसान खेतै? हँ? कतऽ खाइए? पता नहि तऽ दूरे पर छै, चौकी लगल है, वहे खाय, बुझलियै? देखू, टाइम कते होइ छै, 2-2:30 बाजै छै। हँ। तऽ हम टाइम से कहली कि खायके नियम है, घरमे जाके खाउ ने तऽ। हमरा नहि, हमरा अन्हारमे खायमे नहि नीक आ लागैए। छोड़ू, ठीक है, तऽ कनि हाथ गोर धो लिअ तऽ पहिले कनि हमरा दऽ दिअ। एक बेर तऽ खा गेल छथिन तऽ फेर की खेथिन? आब ल, मतलब एक बेर खा के गेल तऽ ओ दोबारा नहि खेतै? एक बात कहबो, एते टाइम भऽ गेल, एखन जे छलै खेनाइ से हम खाइ छियै लऽ जे कऽ। केना मतलब आब नहि है? नहि, आब नहि छै। हमरा की पता फेरो खेथिन, हिनका 10-10 बेर के चाही। तऽ कोन की कहू, अखन एके बेर लोक इंसान खा के रहतै? आदमी मन तऽ 2 बेर 3 बेर खा के तऽ नहि खेतै? मतलब हिनका सबके दोसर बेर छियै, हम एखन पहिले बेर बैसलियै हन। आब हम तऽ हम एतेक की आगि जानी लागि कि गेल? पहिला बेर खा रहल छी कि दूसरा बेर खाइ छी। हमरा जे खाइत देखै छथिन तऽ की आगि लागि जाइ छनि? हँ? बाप रे, हाँ। आ कि बुढ़वा हम के नहि तऽ खाइ? आगि जरै लगे, धधके लगे। कखनो खाय लए बैसै छी तऽ नीचे से जगला के लिए लो खेबे नहि करब, ठीक छै ने? कखनो खाय लए जे आबै छी तऽ ये तऽ कखनो हम नहि कहली नहि खाइ खाइ छी लए। शान्तसँ। खाउ, लेकिन अब कथी हेबी नहि आब दोबारा। तऽ कतऽ से एतै से कहत ने? खाय कऽ कनि तऽ नहि छै, नहि गेलखिन, ई हँ, गेलखिन तऽ खाय कऽ इहो बेटा कनि गेलखिन न- खाय कऽ। हँ, आ तखन आब हम खाइ नहि? ईमानदारी से बाजू, बुढ़वा एके बेर खाइ है? तऽ कए बेर के खेथिन से कहत ने? 10 बेर कऽ नहि बनेलियै आइ ओते जे दबन 10 बेर खाइ ले। तऽ आइ एना रोटी कहियो बनेने न कि आइ रहियै। एके बेर बनेलियै जे एके बेर खाना है, दोबारा नहि हो। हँ, रोटिए टा आइ सोच से बनेलियै, नहि भात बनेलियै। नहि बनेलियै। आ किया नहि बनेलियै? ओनाहिते नहि मोन भेल तें, ओनाहिते लेट भऽ गेल काम करैत करैत। नहि नहि, अहाँ पहाड़ ढाहै छियै ने, एकदम तोड़ि ताड़ि के तऽ ई सब तऽ पहाड़ ढहाइ छथिन, 10 बेर के भूख लागै छनि। हँ, आ हम तऽ घरमे झाँकि बैसल मरदे रहै छियै। पुरुख के हमरा परवाह। से भूख नहि लागतै? ये औरत घर में काम काज करे आर कथी करे? ओकर कामे की रहे? कनि देखू ने एक दिन काम काज कऽ कऽ, बुझलियै ने? दुनू बाप बेटा जे एके लेक्चर दै छै। झाड़ू पोछा, बर्तन बासन आर सएह कथी? तऽ, दुनू बाप बेटा एके लेक्चर दै छै, तऽ देखथुन एक दिन कऽ कऽ दुनू, lecture दै छै, बताउ। तखन पता चलतनि। खा लिअ आ भुजिया रोटी बना लिअ। एखन आब हम किछु नहि हैत, हम नहि खायब। नहि खाय देती तऽ नहि खायब हम, ठीक छै ने? आ हमरा आब नहि हैत। अहाँ एखन तऽ भुजिया ऐठो कऽ रोटी देलियै। बनायब। हमही खा लीतियै रहए, लेकिन तऽ भरि हँ अथी तऽ लऽ खा लो, खा लो, इएह अपना पेट में बजर गिरा लो खा बोले कऽ, तऽ सर ठीक छै ने? हिनका अहाँ होइ छनि खाउ, शर्म खाउ। ना? हिनका होइ छनि शर्म जे पुतहु खाइए तऽ ओतऽ खा दै छियै, ककरो लोक दुश्मनो खाय खा लेना। यही तऽ खाइ छलै। अगर घर में खेतियै तऽ हियाँ से हम कनिया कनिया हल्ला करती, बुझतियै हम। हमरा नहि नीक मोह पर लागैए बैठ के अन्हारमे खाता। खाइत। हम अपन इजोतमे आबि कऽ बाहरमे तखन लाइट खाइ कटि छी। गेलै? हँ, लाइट नहि छै। बाप रे, कहियो ने कि हियाँ देखा देखा के खायमे कनि मन हँ, देखै छै तऽ कतेक लोक देखै छै से। हँ, आ कतेक लोक सब बात करै छियै। बाजल नहि होय भूख से। बाजल एहिके नहि बाद आब नहि होय। कुछ खेबै हम, बुढ़बा की? टेबुआइत हमरा रहतै। खेती, हमरा खेती तऽ खा लू, ठीक छै ने? पेट भरि लू। कैला जेहन जेहन बात बजै छै ने कि हमरा खुंदक से तऽ मन करे एनाहिते की किनका खुंदक आबै छनि, खेने पीने छनि खाउ खाउ। तखन। ई ठीक कहियो छै ने कहियो ने? खाय बेर बुढ़बा टोकि देलक, जेना बिलाइ नहि रास्ता काटि दे, ओना हँ। काटि देली तऽ खराब नहि नहि, ई लगबे सब तऽ करत। खेने पीने छै तऽ एकदम तंदुरुस्त छै। हम जखन हिनका से जखन खेने गिरने रहितहुँ तखन ने खेनही है नहि तऽ टन टन भऽ जेती रहए। छाड़ा सब आइ काल्हि जे छै क्रिकेट के हम खा लेलहुँ, ई सब खा पी कऽ अथी करै छै लहा कऽ। नहि नहि, कुछो भेल बुआ। की हेतै? अहूँके भूख लागल यऽ न खाय लेल? हम तऽ आराम कऽ रहल हँ यार, ओतऽ तऽ क्रिकेट खेलाइ छलै, शोर शराबा करऽ लगलै यऽ। आ यौ कहू तऽ, कते टाइम होइ छै? हँ, 2:30 बाजै छै, तखन खाय लए बैसलहुँ तऽ ई बुढ़बाके आगि पड़ि गेलै हमर खेनाइ। अखन तक हम खाना नहि खेलियै। नहि। लेस देलकै, लेस देलकै। आगि पड़ि गेलै। अरे, ओ बात नहि छलै, हमरा भूख लगलै तऽ कनि कनि जाके खा लै। अहाँ से पहिले खाय कऽ गेल छलै ने? हँ। खेने छलै खाना? अरे, एक बेर तऽ खा के गेले रहियै दूगो रोटी। तऽ नहि छै खाना तऽ दऽ दियौ ने तऽ। नहि खाना छै खाना, भात नहि बनेलियै, तखने तऽ कहलहुँ जे भात नहि। कहै है कि एके टाइम के आइ बनेलियै, आइ रोटिए बनेने छलै, दोबारा नहि बनेलियै भात, कहै नहि बनेलियै। बना दै छै 2-3 घंटा के बाद। से नहि, से नहि कहलियै, बना दियौ, कनि खा ले, भूख लगल है तऽ नहि। खाना खा आ ओ छोड़, भरि थरिया लऽ के हियाँ मोख पर बैठ के खाइ छै, बताउ। तऽ कतऽ बैस, लाइट छै नहि तऽ कतऽ बैस कऽ खेबै से कहू? हँ। ओ छोट छोट बात के लेल जे छै झगड़ा करऽ के हमरा लगलै। बड़ा दोसरा छोट तेसरा बात छै। लोक हमरा चलै छै गाँवमे तऽ उलहन दै। हँ, अपना ओ घरे मतलब मे दोसरा खाइ छै ने। तेसरा छै, उलहन दै। देखै छी। अंगने मे खाइ छै ने। औरत के काम है घर में रहे के, ई नहीं कि एना एना करते दूरा दरवाजा आ घर आगना चलिए। ओ तो पुरान ख्याल के बुद्धि जे छै ने, बुझल हैं? नहि, सीधा हिनका जे छै ने आगि लागल। मतलब हमर हमरा बात खाइत तऽ दुनू के देखै काटे छी, दो। तऽ सएह दुआरे काटै नहि छै हौ, छोट छोट बात के लेल जे छै झगड़ा करै छै। सब पुतहु हम से बना जे छै सुना कऽ घुसि बजर जाइ छै। गिरा झगड़ा दियै नहि पेटमे। गार्जियन छै से के सवाल कहक ने हैं? अहूँ जहन कहै छै तहन जे छै हम घर आ की कहै छै, की कहै छै से कहू ने। हम सबके खुआ पिया के बजर गिरा देने छियै, सबके पेट में यही खत्म खाओ कऽ दै खाओ छियै। खाओ, अहाँ आ खाओ। हमरा खाइत काल मुँह सब अथी खिया कर दी, जाइ छै। खिया दी मुँह के ओहि लाग टाइट। हमरा कथी लए केओ मुँह के खिला देत? केला लगै छै बाजै हैं? नहीं रे, तोरे बात करो, तू ही करै छी ओकर बात, तैं कहै छी जरला पर। हम अखन नहि खेनाइ नहि तऽ तेनाइ मारि बनेबै, पीटै ठीक छै ने? हैं? भूख के मारे। हाँ तऽ कही निकालि के खा चलो, हम एलियै तऽ खेनाइ बंद कऽ दे। अरे खा लिअ आ तऽ कही कुछ बना के। खायब तैयो नहि खायब तैयो ककरो खा लिअ ने।